अच्छा ठीक है, चल चल बेटी, ले बैग ले चल। माय गई राख लेली। हाँ, कैला ने रखबे गा। आगे my, हाँ? बाऊ कत गेल हौ? बाऊ गेल है वनी, चल ना तो पहले खाना। मम, हाँ? हम दोनों प्राणी ना हाँ? भूखले छले चलल के। अच्छा। हाँ, रास्ता में कुछो नहीं खैलिए, पहले खिया दू, हाँ, आ ओइ के बाद आराम से बात करब। हमरा पता है जे हम आयल छियै यो, त अहाँ कते आइटम होबे तरुआ तरने से बात। खिया दू? हाँ, पहले खिया दिया। मोरकी वाला कहीं के मुँहे ला के दौड़ के अइले। के जड़ में के छापर मार। My God, my God. नहीं, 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 नहीं। हम तो कमैनी खटैनी नहीं, खाली खेनाइ। काम करो, जो काम करो। गे गे कर क्या गे गे तोर मदर अपने जमाई के केला मारी हो गे। My God, तोरा हार टूट गेला। आगे my, हाँ? तू अपना जमाई के केला ना मारी थी गाय? गए गए छोरी फंसा देत दीदी यानी सर। आगा कखनी हम जमाई के मारा लिया गाय? गई अखन त नहीं मार लिया, कत झूठ बाजी थी आई? गए गए जमाई के नहीं मारा लिया, बेटा समझ के कनका हाटन डांटन दो दी। कथी? बेटा समझ के। बेटा समझ का? तो तू अपन बेटा मान लेली? कैला ना मानबे? गई गई। यतियाम नहीं आई? यतियाम ले गेले my मार। मार? यानी कैला मार? तो कथी बुझे छी? कमजोर मातार, कमजोर मातार रहे कि ना त धिया पुता एहिना करे, कनिका सियानगर की भेल, दाढ़ी मछ की भेल, पट दबर मातार के गर्दन में छुरी लगबै है। जब बालू हमरा बाइक कीन दे, मोबाइल कीन दे, ओहन मातार बुझे छिया। हम तो खाइला मात्रे मंगलिए ना। खाइला नहीं, हमरा सन के तोरा मातार पहले से छलौए ना, नहीं तो तोरा थेथर जकाँ सीधा कऽ दितियौ। यानी सुन, तोरा गोर हो कि नहीं हो? ओए। तो गोर हो, हाथ हो कि नहीं हो? ओए। आँख सुझाई हो कि नहीं? देखाई है। रे मरकी वाला, अब तो निरोग छे, हठा कठा छे, अपांग तो नहीं छे जाय अपांग धिया पुता के मतार जिंदगी भर रखते। आँय तोरा लाज बीज नहीं? रे ईंटो भाठा ने जो ना, ईंटो 10टा उठाबिए ढौआ दे तो जो ना, वहिना मुँह उठा कऽ अबैया। रुक बपहिया के आब। बपहिया गए कर गया के तोर मदर के न मारी हो गे। ओ बाबा, ये कथी डिरिया छी झूठो क्या? डिरियाओ नहीं, आय आय गे साउस भगे जे मारी है तो तकलीफ नहीं लगता है। ये साउस भगे नहीं मारलक यहाँ के। तो कथी? My अपन बेटा मानैया। ओहो ये हाँ तो बात नहीं पूछे छियै, बेटा समझ के हाटन डाटन दऽ देला। उहे तो तै दुआरे हम सोची छली कि साउस भगी केना मारते हैं my mom जी। जब यह बात छलिए तो कह दीती झूठे के अहाँ अपन हाथ के गंदा कैलिए। आय क्या दे दे गयहने यहने जनमल के कहै है कथी हे हर कौआ थुथुर कौआ जा जा मारे त त पौआ। एते काले थुरै छै, अकील कहाँ गेलै? हमरा बुते नहीं होत, हम बाऊ के बजबै छियै, बाऊ से चुराइ खुआएब। या कतऽ गेली मनसा बा? You mean मनसा बा? फादर फाटल। ओके हट ना ससुराल हमरा बाप बैसी से तू उठ। या कतऽ गेलियै? गए कर गया। हाँ ये हाँ आबि गेलियै। हाँ याद देखियौ ना मेजमान के राखि लेलियै। राखि लेलियै? राखि लेलियै कथी कहू, कोनो जमाई बना कऽ थोड़बे रखलियै। तऽ कथी? बेटा बना कऽ रखलियै। बेटा बेटा बना के? अरे हमर की वाला, हमर बेटा तोहर के बेटे है पहिने। तऽ एहने निकम्मा भाव रहतै जे बेटा बदमाश भेल जाय, हटन हटन नहि देल होइया। अच्छा से बात। बढ़िआँ से हाँ एने आयरो सार। बाबूजी प्रणाम। हम अहाँ के सार नहीं, अहाँ के जमाई छी। चुप सार कही के। तू ई बात कह, राजा के बेटा छी कि महाराजा के? ओ बाबूजी हाँ ने हम राजा के बेटा छी, हाँ आ ने महाराजा के, हाँ हम अपन बाऊ के बेटा छी। अकेला बैठल छी आय। तोरा कोनो काम थाम में फुरायो काम कभी बाबूजी ए लकीराय एना करू हां अहाँ जे कूद कब तऽ मुँह कान बराबर भऽ जाय हां गई माय गई तोर कैला डिरियाइ छै गो गई आब अपना अपना जमाई के कैला मारी बाऊ गई गई बाबुओ अपना जमाई के बेटा मान के डांटि देलकौ कथी हां ये कत गेली याची एतय आउ ना कथी बाऊ हां हम पकड़ी छियो तू मार छिलमिला देलके ढल्ला नोचि लेलके पिछुआरा के पंखा पंखा का पंखा ओ लहरे ये अब अब बाऊ ना अहाँ के अपन बेटा मान लेला रहतै रहतै बुझ गेलियै प्रणाम प्रणाम बुझ गेलियै ना हाँ बुझ गेलियै हम जाओ काम कराइए ये बेटी ओतऽ काल से खा रहा है गछरिया भूख नहीं लगल हुआ हां बाबू बड़ी जोर से भूख लागि गेल छै चल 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 क्या देबे हे बौआ अगर टिफिन ने तरुआ हो तो तरुआ खोल के खा होतै जा चारि गो छोड़ि देबी हां तरुआ रे भरुआ कथी खैबे तरुआ मुँह खाइ के धर्मर की वाला काम करबे तब खेना आ ओना जे खाइ ला मंगबे तऽ कान के जड़ि में देबौ तबरा बुझलही कि ना बुझि गेली। काम कर बेटा में जलम हो बेटी नहीं छै जे साँइ कमा कऽ खियेतौ दूर निर्लज्जा जाओ जाओ बाबू दादा रे दादा हमर सास ससुर मिलके धो देलक हो आई हो ससुर आइ रहियो तो नहीं एक गिलास पानी देलक नहीं चाय ला पूछलक आबिते मादर दुनू धो देलक हमरा हम बुझि गेली जब कमेबे करब आ कमाइए के खायब तो अपना घर के कमायब आय ससुराल में रह के इज्जतो बुरायब आ स्वादो नहीं पायब हम बुझि गेलियै जाइ छी अपने घरे वही जे काम मिले आप काम करबै लेकिन ससुराल में नहीं रहबी घर जमैया गई बैठ माय के गई हाँ की भेल ये बहुते खिया गेलियै कथी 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 आय बेसी खिया गेलो आ हो ये बड नीक तरुआ छलै बनल गई गई निर्लजिया कनको लाज शरम नहीं भेल कैला ये आय तोरा चलते अपन बाप मदारी सबके छोड़ के हम चलि एलियौ आइया हम भूख के टेवाइ छियै तू ठूस के चलि एले ऐ के मतलब हमर माँ यहाँ के हाटन डाटन देलक ना बेटा समझ के तो दुख लागि गेल दुख बहुते दुख लागि गेलौ बुझले आब एनी रहवला छी हम हाँ आ ये एकटा बात कहू त हाँ यहाँ के मतार यहाँ के कोई फूलो चाटी मारने हाँ नहीं गे हमर माय तो लक्ष्मीनिया हो कहियो हमरा फूलो चाटी नहीं मारने हो हाँ तब हम बुझ गेलियै कथी यहाँ के माँ यहाँ के बेटा न जमाई मानी छल गई माय गई कथी है आय मतार बेटी मिलके बेटा जमाए वाला खेल खेलै छै देख मौगी हम सब बात बुझ गेलियौ बुझले अब आइए एक मिनट नहीं रहबौ चुपचाप अपना घरे चल वही हम काम करबौ वही हम कमाबौ आ तो जे जे कहबे सब तोरा पूरा करबो लेकिन आइए नहीं रहबो हम आइए हाँ हाँ वो तो जाके कमेबै हाँ कमाबै ये तब यहाँ चल जाओ ना आ वो तो